बुझलकै जे लहसुन प्याज सब रोपा गेलै तऽ भीन कऽ देलकै जे फटा के लाने जेतै तऽ ने भीड़ ओकरा पड़तै ने ओकरा पड़तै। ओहि दुआरे मुँह कथी करै छी, चिकना बाता कहै छी। तऽ अहाँके हम कहाँ कुछो कहै छी? अहाँ ना एते नमकीन छी ना जे दुनिया जानैत होतै से कह, बुझली कि अहूँ नहि? ओते नमकीन छी ने से पूरा संसार जानैत होतै। आइ जे भिन भेल छी ने, आइ जे भिन भेलियै सब अहाँके करनी से। हाँ, बुढ़िया के पढ़ा लिखा के कान भरि देलकै। हाँ, हम ही कान भरि देलियै। तऽ के भरल की ये? हम के जाने गेलै के भरि देलकै ये। नहि, पड़ोसी के पुतौह के कान भरै पड़ोसी के है। पुतौह के ओकर अपने बड़की पुतौह आके भरल की। हाँ, बड़की शुरू से रहे तऽ कुछो नहि भेलै। आ अहाँके तऽ कैला टांग अड़ि गेलै। तऽ हमरा अयला के बाद छाती फटि जाइ है सबके। छाती फटे यहाँ की जाने गेलै नहिरा में इहे संस्कार देना कि कथी? कोन संस्कार देलै से जानबे कर। हमरा दिस कथी ला फेकै छियै? हमरा दिस केला फेकै छियै? फेका गेली तऽ हम कथी हमरो करू? फेका गेलै तऽ हम कथी करू? जे जे हम करब से से करब। हाँ। तऽ चलू ने हम बियाह कर छी, करबै? करू को ना अहाँ बियाह, हमरा तब? कोनो घर वाला नहीं सब बियाह करू। तब केना कहै छियै? अहीं जे टेर भऽ के जे बोलै छियै। टेर एकरे अभी बोल, हमरो अभी टेर बोल। तऽ हम नहि सतबरती बनै, सतबरती देखबै जे हमहूँ छी घर वाली, हमहूँ छी काम वाली। एकरा सन सन बहुत देखली हमहूँ। हमहूँ बहुते देखली एकरा सन सन। सबके दियादनी दी आ तोरा सन के नाम चीनी नहीं दी। सबके देवरानी दी लेकिन तोरा सन देवरानी कथी ले झगड़ा कर छै हे तोरा का? देखा नहीं होबा। देखे नहीं छियै गाल जे बजबैत रहे है। हम एगो गाल बजबै छियै। तऽ के बजबै है? भीड़ हाँ। तोरे कारण से भेलियो। हाँ, तऽ हम तऽ कहै छी भिन भेली हमरा कारण से। नहि सोर कहै छौ, कथी खातिर तोरा के दुनू गोतरी झगड़ा करै छै? कथी ला आय? जब हम देखलियै जड़ जे रही तऽ हम अकेले दुनू प्राणी मिल के हम लहसुन रोपली। हाँ। आ जब गाछी भेलै तऽ भीन कऽ देली। कैला? हाँ, तऽ मन में रहे कथी जे फटा जेतै। एकटा तू कमा, एकटा कमा। हाँ। कैला एगो हम कमाई एगो कैला जे ऊ बिना रोपले तोपले खाइती ऊ सब। ए, तऽ अहाँके मन पूरा अहीं के दऽ दितियै। तब नहि ई। रोपली हम तऽ दीदी केकरा? रोपली हम, रोपली तऽ बड़का काम एकटा केली। फाड़ि देले तोरा, एकटा तू फाड़ि देले। ई बुढ़िया के तऽ कथी समझे में नहीं आबै है। तऽ कथी खातिर तोके झगड़ा करै छी? कथी खातिर नहीं, गहूम लागी आई लागी बाली लागी होय झगड़ा कथी लागी होतै? आय ई के फेक रहल? या नहीं, तू नहीं फेकले। नहीं, हम फेकलियै। ना, तू तो सती सावित्री हाँ, तू छे। फेक अच्छा, लेली। बात देखियो, देखियो my, देखियो हम चीर देबै, हम फेकै देबै तऽ आब छोटी छोड़ के देबै। समझाबै। अहाँ तऽ फेकैत हेबै तब ने फेकल। हाँ, यहाँ तऽ दूध के धोल छी, अहाँ की की करबै से नहीं जानि। तऽ अहूँ के तऽ जानै छी बिस्कुटी दै छी को। गे, हाँ। हमरा अहाँ कथी कहै छियै? हाँ? हमरा दिया कथी कहै छी अहाँ? बिस्कुटी दुनूटा छी। बिस्कुटी दुनूटा छै, ई फाड़ि चुगली दै है। छौ, तऽ ओहिमे से एहिमे से हम कोन काम से फेकै? हम नहीं करै छी बुढ़िया कहीं के। तऽ के करै छै? हम की जाने गेली बड़की करैत होतै, ओकरा से पूछी कोना। कर, बड़की तऽ टांग कराबे यहाँ के। ए। बड़की जखन तखन टांग करै ने है ने? ए। आँय, ई जाने कराबे से ई। हाँ, हमरा दिस ने हमरा दिस कथी ले ना कर छी? सासु के ओमे राखो। ये हम सासु में चाहबे ना करी। जाउ ने। अरे बेटा, जाउ, जाउ। ए, हमरा ए, ये ना कहो, ये, ये। जाउ बड़की पुतौह। सुनू ना, कानो नहीं आबैया। खाली कानो। ओना खेल से खाली ये हे, तो है। हमरा माय के मारि देलकी से। हे, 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 कथी कह कह हे ओन्ने जाय दियो, अहाँ गलत मतारी क्यों ना करै छियै? या भैया, भैया आले। कथी हे, कथी भेल? कथी कथी के हल्ला? घरे सुनै छी हल्ला। घर अकेले में सुनत, आब तऽ बाहर तक ना सुनत। ओ, कथी भेल? मारले नहीं, नहीं, अकेले नहीं मारै छै। साइलेंट ए, चुप कर। ए, ए, बदतमीज, हे। ओना नहि करू ना। लाज भी तोरा सबके ना लगी छौ के एको रति? की गेल छी हम सब? देख निर्लाज देखै छी। रे खानदान एकर मतारी काय को बियाह केने हौ? 10टा। मुँह कर। एक रति लाज भी ना लगी छौ। चुप। मतारी बियाह कर ले है। यहाँ के मतारी हमर मतारी के छै, हमर मतारी तऽ बूढ़ भऽ गेलै, ऊपर जेतै। जाउ नहीं, ने नहीं। ऊपर। जे ले अपने बाप मतार के जे ले हमरा बाप नहीं, मतार नहीं, के एकटा बात, ए, एकटा बात कहै छी। पाछू लड़का भगेबे नहि होले। हे, चुप ना। के आइ दिन से पीपी बजा बच्चा। हमरा ला नहीं आएब। हम कहै एकर तऽ बोलियो चेत बगली के ससरी कोनो दाबि देलियै। हाँ, ठोक देलियै। हे, अहाँके एकटा बात हम कहै छी, जब भिन भिनाउ भऽ गेल छी तऽ कैला आइ आबि के लड़ छी? अहाँ ओम्हर काम करू, रे, एम्हर काम करतै। पत्ता फेकै बीच बीच रोपा के। गाछी में हम दुनू प्राणी रोपलिए आ जब नमहर भेलै तऽ फाटि दे, फाटि दे। तेरी के रुक ना। ए, जेना एके एकरे आबै छै डांस करने में दोसर दोसर के लागै छै। भैया है ओम्हर मुँह कान झाँपू ने। रे देख रे ते शरम विचार लगी जाओ। है तऽ अब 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 तऽ भौजी के रे तऽ कहू उ ने। तऽ भौजी के कथी? भौजी उघार के चलती तऽ छा जेतै। तोरी रे के भौजी। रुकू ना। आ, सुनू ना, कथी सुनू ना? सुन कहै छौ, अपने से भनसा करके खिबै छै। ते अपना से कपड़ा खींचै छियै आ तब दुनू टा हमरा मारे झोटा से मारू ना त पूजा करे अगरबत्ती ओकर देखा पक्ष लड़बै त मारम नहीं त कथी करब। हां। हे हे, तो ओकरे पक्ष लड़, ओकरे पक्ष या नहीं ये लड़े। कनिका। सुना नहीं भैया लड़े सुना, के एक बात हमरा। कह दे छियो, जब तक हम कुमार रहे ना तब तक भौजी बड लाल प्यार देखल को कहला कि कमा कमा के ढवा दिए, आ जब बियाह भ गेलै तहिया से नौटंकी कर के घर में आ तू पहलवानी लड़बा। हमरा पैसा दे छी घर में। हाँ। हम पूछै छियौ, ए रुक ना, चुप, तू तो बड़ बाजै छै। जब जरे में ई रोपले, ई लहसुन जरे रोप में रोपायल हो, एतबे बड़का बड़का रोप के जे भेलो, एते बड़का एक दू बेरी पानी पटा देले तो भीन क देले, तो ई कियारी हमर भ गेलै, ऊ कियारी हमर भ गेलै। हाँ। हम तोरा पूछै छियौ मतारी गे, हां कहि बेटा। सुन, कहियो जे हम तोरा कहै छियौ, जब ई जे आइ के दारी जे कमाई आब तो ओकरा कोन जरूरी छलै अब ये कमाई के? कैला से हम बुढ़वा मंगल के कमाई ले, छी। तो कहता ना, मंगल के कहता कमा ना, के जुआन हम के मंगल के कमा, हमरा कोन मतलब है तोरा से गे? तो हमरा कोन मतलब तोरा से गे? ए तेरी रे रे समार जा, ए, चुप सुन। न यहू चुप कर ले। आहा जेठ छी त जेठ किनका बर्दाश्त कर। छोटी तो झापड़ मारा त गे, ये रुपया आ राख तोरा देबै। छोड़ देबौ। सुन, देखला बोली बजै छै। पूरा देबौ तोरा छोड़ देबौ, पूरा खानदान के उठा के एना के धोयब। सुन, तोरा दस- भाई बाप के खा जेबौ। सुन, सुन, दस- खाइए, देख, देख, भाई, खाइए, भाई, खाइए, भाई, करता। रे बारे केते दिन से भूखा लो। हम कहै बाप छियौ बाप के पेट ले बारू तू दाना से जे बाप भाई बाप भाई के खाता। आ ओकरा पेट भरै है दाना से। हम कहै छियौ एहिमे से हमर कनिया कहै छै कि कमा कमा के हमरा बला में फेकै छै, से तऽ भौजी के आ से उ कहबा से फेकै से उ त है के देता त चाट लेब। हां है के दे चाट लेब। अहाँ पढ़ा देने जेना के अहाँ कई बेर चटने छी। हाँ, हाँ। नहीं, दाना बहु आब हमरा बुझाइया कि हम घर में से बाहर कतौ चलि जाउ, चल घर में किच किच हल्ला। अहाँ के ला मुस्की दै छियै कुछ बोलब? हम की बोलबो, दुनू टा झोटा उखाड़ लेलौ, पोटो उखाड़ लेब। झोटा उखाड़ ले, पोटा उखाड़ ले भैया। My ओकरा कह दियौ जे हम जखन खेत में आबै छी त उ नहीं आबे, उ आते हम गई आब। एना ए कर। कैला से अहाँ नहीं आ, हम त हां जमा जमावरा करै छै। बाघ में से लोल डोलैया। कथी हम कहै तोरा छै? ये कहै छियौ कि तू 2-4 महीना के लागी चलि जो मामा ओइया। मामा हां वही रहिए तू जो। कैला जतै? त कैला न जतै जा तो दियौ रखी। ना, अहाँ के कन जा रख। खियाबै। हां त ठीक है, रख। हां जेबी। जेबे कर तू। जा दियौ ना, जो। हम त नहीं खियाबै। जो जेबे त जो। आ सुना भैया एक बात कह दै छियौ, हर हर खटखट नहीं करा। हाँ रे। घर में तहने आ चौरी में तहने, एना जे करतो त ठीक नहीं होतो। बुझली कि ना? हम बाप अपने के बहू के तैयारी समझेबे कर लू। करबै। आ बुढ़वा मंगल के खेत में आबै छै, आ बुध के। तोहर बहू। बहू के समझा लू। हम त समझा ले छी। ये हम केहन है कखन बे, से केहन है? ना, जखन जेने से मुंह के कलर तेने नुआ के कलर ओकर के समझो ना। मुंह के कलर तन तोर दांत वाली के कलर। देख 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 रे रे काजू रे दांत वाली त गई हूँ मुंह में। रे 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 काजू रे रे भाई भाई के रे कथी रे ना कहते। हे भाई जो रे रे लाज भी लग रे रे क्या देख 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 तोरा वजह से मौगी हम गाली सुनी ई खुरपी तोरा हमरा वजह से भैया तू आज का दे भैया सुन हम अरे ऐसा आई गेलियौ ना त नहीं नहीं आज हम आई गेलियौ तोर बहू हमर भौजाई भेलौ। आइ दिन से जे कोनो बात होतो त लठा लठबल भ जातो घर में से कह देलियो लठा लठबल सब सही बा कहाँ के तोरा वजह से उ हमरा उ कनिया तोरा वजह से हमरा रे कहलक। त तू केहन छे जे रे सुना गेलेगा खताइरे नहीं देले अच्छा। कनियर पर। पाप के भागी बनाला हमरा कि ना? पाप के भागी बड़ पाप पुण्य करैया। उ जे बेवकूफी त हम बेवकूफ बन जाऊ। तई अहाँ ना लुनुआ आ पेरला घर में आ आ करब। इना नुआ पेरे के कोन बात ये में कनका सहिया के रहत कि जेठ से आत कि बिना सहुया भीन भागल छै जर में नहीं छै जे सही तू करब। कम बड़का थुतुर नहीं छै मौगी। अहो सब बड़का थुतुर त यहाँ चले मर्दाबा। ले तू ही ले। नंगली पिट पिटाबा एक एक टांग पर ना चाहिए हमरा नक्षी नहीं आवे करहीबा सबके। चल ना कत्ता जल कत्ता लड़बे लड़े लगी हम तैयार छी, कौन सौती ना हमरा लड़े लगी आ ना।